बेटी के देहरी पर बैठा के आ खिस्सा पिहानी खूब करत रह। उठ उठ। ओना क्या कर? उठ, एकर के दिमाग ने तोर काज अरे करे। हमरे संतान छै ने रे। तोरे संतान है तो बैठा के घर में कन्या बना के रख। हाँ, कौन कुकुरुम करके कौन कुचैल चले जे सेकरा छोड़ देलकै? एक बात काला छोड़ देलकै। लोग सब हमरा चले दे, टोला मोहल्ला के लोग सब देनी जाइ छी तेनी जाइ, सब दूसरे यहाँ दूर छी दूर छी। दूसरा हमरा दूसरा नहीं है कने एलो कि आलू बहिन के प्याज। दरवाजा पर रखने अरे सिलवार सब भजाई दुकान से आलू प्याज लऽ के एलो है, 14 गो लोग कहलक है। आ एकरा चक्कर में हमर बियाह नहीं भऽ रहल है। जे भी घर टका भे गाँवे से घुमा दे कह के ओकरा बहिन के साथ छोड़ देने। हाँ भैया, तो तो कम से कम हमर मजबूरी समझ। हाँ, कथी कथी मजबूरी समझ, कथी समझ गे? हाँ? तो- बाप तो- माय के देहरी नीपे से नीक हो जे चल जो कतौ जोहर मोर खा के मर जइहे, फसरी लगा ली। तोरा खातिर होइया जे प्राण छोड़ा ली हमरा। देखियौ, भानस कऽ देलियै, बाबू अखन तक नहि अलै। खरियानो पर लऽ के जाके रहिती तऽ कहितियै ने, सेहो नहि कहि के गेलैया। हँ, आ भूखले प्यासले होतै ओतऽ खेतमे। की करियै, सब किछो करै छियै तैयो ने भैया हमर नीक से हमरा से गप करै छै आ बाबू तऽ हमरा देख। गे ललिया। बाबू, चलि एलू? हाँ। खेते में जाइ छलियो। की कहबे तोरा बात कहि कऽ हम पागल भऽ गेलहुँ है। पूरा गाँव हमरा कहिया की जे ललिया के घर में रखने छी। बाबू, तोर बेटी छियो तऽ कतऽ जेबै हम? बेटी जा कतऽ रहबे? अपना नैहर सासुर जेबे ने? नैहर में तऽ छिते छियै आ सासुर जायके बात कहै छै, ओतऽ एते दूर। नैहर में बाप के कते रहबे? एखनो आलू प्याज आनलियौ या भदैया दोकान सँ, सिनवार से एलियौ या ई की कहै छै जे छपरा। बड़ दिन मरि गेलौ, लोक ताना दैया। बाबू, तऽ हम थोड़ी छोड़ले छियै ओकरा, वएह ने हमरा छोड़ने छै। ओतऽ जाइ छियै गिंजन करै छै तऽ मरि जेबो तऽ नीक लगतौ? तऽ कहाँ हम चलि जाइ छी ओतै मुसबरा दवाइ खा के। कतऽ मुसबरा दवाइ खा लेबही तू? लोक तऽ एना ताना। सासुर में बड़ नीक रहै छै। बेटी जइया ससुरा ध्यान रखिए, पति के देवता मानिए, ऐं सास ससुर के माय बाप मानिए। तऽ सब किछु तऽ करिते छलियै। कहै छल। हम की जाने गेलियै। लेकिन तू आइ जो। हाँ, बेटी के देहरी पर बैठा के आ खिस्सा पिहानी खूब करत रह। उठ उठ। ओना क्या कर? उठ, एकर के दिमाग ने तोर काज करे। अरे हमरे संतान छै ने रे। तोरे संतान है तो बैठा के घर में कन्या बना के रख। हाँ, कौन कुकुरुम करके कौन कुचैल चले जे सेकरा छोड़ देलकै? एक बात काला छोड़ देलकै। लोग सब हमरा चले दे, टोला मोहल्ला के लोग सब देनी जाइ छी तेनी जाइ, सब दूसरे यहाँ दूर छी दूर छी। दूसरा हमरा दूसरा नहीं है कने एलो कि आलू बहिन के प्याज। दरवाजा पर रखने। अरे सिलवार सब भजाई दुकान से आलू प्याज लऽ के एलो है, 14 गो लोग कहलक है। आ एकरा चक्कर में हमर बियाह नहीं भऽ रहल है। जे भी घर टका भे गाँवे से घुमा दे कह के ओकरा बहिन के साथ छोड़ देने। हाँ भैया, तो तो कम से कम हमर मजबूरी समझ। हाँ, कथी कथी मजबूरी समझ, कथी समझ गे? हाँ? तो- बाप तो- माय के देहरी नीपे से नीक हो जे चल जो कतौ जोहर मोर खा के मर जइहे, फसरी लगा ली। तोरा खातिर होइया जे प्राण छोड़ा ली हमरा। एतऽ एलो, फोचाइ बाबू से कहलक, गुच्छन बाबू से कहलक, ई जे सानी जे से कहलक जे बेटी के कथी लए रखने छल। कहता ने हैं? बेटी जब तक कुमार रहता तक माय बाप के रहे है, भाई के रहे है, आ जखने बियाह शादी कर हमर कोन गलती छै? कोन गलती नहीं छौ? जब जाइ छी मार के बगल। नहीं तो हमर गलती है, नहीं हमर गलती है, हम ओतऽ से झगड़ा लड़ाई के की केलिए नहीं केलिए। के बाद लोग हमरा की कहत, गिंजन कहत गे। बाबू, हमरो रह के मन नहीं करै छै तऽ हमरो मन होइ छै कि हमर तऽ संगे। की करै छी तू यहाँ? की करै छी? घर घर रे तू चुप रह। हम छियै एकर बाप, हम एकर बाप छियै रे, तू चुप रह। तऽ बाप के ले जा साथे। देख के ए बेटी। एकरा चक्कर में जे सब बेटी, कट्ठा सुन खेत ना। बेच देली, जमीन बेच देली। बेटी। आ धूमधाम से बियाह करिया तकर जे बाद कहै छै से बात बुझ। बाबू, ऐसे नीक तू जहर माउर एकदम खा के। ए, केना के चार बार दऽ दियौ गे बेटी गे? एते पर एकदम कितना ले मारे माछ के आंसू झाड़ ला, ई सब से काम नहीं चले वाला है। सुन ने। सुन सुन, जितना हते तेना कोनो आन्हर होय, लेंगड़ा होय, लूल होय, बता होय, पागल होय, तकरा से जितना मन तेना कर बियाह क के हटा। आने तक घर वाला से बात कर, सब समाज मुखिया सरपंच के लऽ के जा, दुनू में से एकटा करा। की करबै बेटा, बेटी तऽ वो कोई के सब भए के कोई के से जन्मल छौ, तू बेटा छ। त कैला ने बसला, कैला ने बस भेला ससुराल में? एहने कुपाता बेटी, कुलक्ष्मी बेटी के तू जन्म देला। बेटी सासुर बड़ा समझ करैया। की करिए रे मंगला, हमरा पूरा गाँव में बेइज्जत भऽ रहल अछि रे। हाथ पर हाथ धऽ के बैसे से काज नहीं चलता। की करिए? बुझला? चुपचाप मुखिया सरपंच के लगाव से, बुझला, आ चलो मेहमानमा के घर पर, आ जे होते do and I आई कऽ लेबे। चल। आइ हम जाइ छी। गई। हम जाइ की करबी तू? की करबी? दोसर बियाह करबी कि ओहे घर वाला पर अभी? हम ओहि घर में भैया रह चाहै छी, ओहि घर में मरबै, ओहि घर में जीबै। आ आ ठीक हो, हम जाइ छु, दुनू बाप बेटा जाइ छु मुखिया सरपंच के लके, ओते पर आई होते तऽ पंचायती कऽ के आ निर्णय लके हम तब अबै। चल रे मंगला। आबै छौ, तू घर में रह। चल। तकर बाद मेहमानमा की कह नहि कहतो तोरा बढ़िया। चल रे, पूरा सरपंच आर के बजबै छी। एहिमे हमर कोन गलती छै? बेटीके कहै छी जानबे नहि करबे नहि रहैके चाही, बियाह कऽ देलकै, जे नसीब रहितै तऽ भेटबे कर। भैयो हमरे नतीजा करै छै, हमर बाबू हमरे दोषी ठहरब, बाबू हमरे जिम्मेवार ठहरबै छै, भैयो हमरे ठहरबै छै। कोनो अपने से बियाह कैले नहि होइ छै, गर्जियन भी कऽ देने रहै। दललिया छै ये कहली दाइ, चाह कनै छियै कथी लए? किछु नहि बजी, कनि माथ दुखाइ छलैए, कहू ने। नहि, हम तैयार छली कनि खुरपी लै लए, अहाँ कनि रहल छी कि हमरा कुछ समझमे नहि आयल। नसीब। भैया कहाँ गेल अहाँके? भौजी। की भेल, बजबै तब ने, एना कन्ना दिना से होतै? नहि किछु बजै छी तब तऽ बाबूके भैयाके लोक चलऽ नहि दै छै गाँव समाजके। अहाँके किछु कहब, दुख सुख ककरो कहि देबै तऽ फेर जुलुम भऽ जेतै। हाँ ये तऽ अहाँके दुल्हा फोन उन नहि करै है? वएह तऽ दिक्कत छै। की भेल से दुल्हा नहि माने है एतऽ अहाँके? के कते दुलारू रही भौजी हम, आ ओतऽ गेलियै तऽ सात भाइमे बियाह बाबू कऽ देलकै, तैयो रहि गेलियै। आ बड़का बड़का टोकरा भातके उठैयै आ दालि 3-3 किलो 4-4 किलो दालि बनै, भात बनै, सब किछु करियै, घरके सब काज करियै, आ तैयो जिम्हर से आबै ने तिम्हर से हमरा काहे कि गाभिन महिष नहि कानू, सरकार नहि कानू, हम की कहै छी, नहि कानू। आ किछो किछो बहाना कऽ के हमर घरवाला बहुते मारे हमरा। यानी कि अहाँके सएह नहि माने है ना? 3 बेर 4 बेर भगा देलकै। भौजी, लोक कहै छै कि मरै छै जे आदमी आत्महत्या करै छै ओ कायर होइ छै, तऽ हम एते बड़का पाप केना कऽ ली? जिंदगी मौत तऽ भगवान के हाथ मे छै। एनाहिते अपन जिंदगी खराब करबै? आ भैया कहै छै कि तोहे कुलचरी छै, तोहे नहि बसै छै, बाबू हमरे पप्पू छै। अच्छा ठीक छै भैया, आबऽ दो भैया, जे कहै छै गार्जियन, जे कहतै सएह ने आब करबै। आब जब अहाँके सएह गोर लगै छी, नहि कहबै ककरो ई बात सब। नहि नहि, हे एना केना कहि दै छी दाइ, हम केना कहै लए जाउ भैया के? दूरा पर ना टाटी में खोसल होतै, खुरपी लऽ ले। ठीक छै, लौ भैया एतै से सब सम्हारि लेतै, बुझलियै? अहाँ नहि कानू किछु। दाइ गे दाइ। चल चल, हमरा बेटी के जिंदगी खराब कऽ देलक। देखली की आइरी गुरी मुखिया सरपंच नहीं लगल रही बहिन के, हम इहे चलते बियाह करै छी धूमधाम से बड़की साइज के। हाँ, हमरा बहिन के दुख दे आ छोड़े ले? नहीं नहीं, एहन मुखिया सरपंच नहीं मानतो। कोनो आइरी गुरी मुखिया सरपंच के नहीं लगल रही तोरा गवा नहीं तो मुखिया है, मुखिया है टीवी पे नहीं मान के लगल रही। एक बार गाय में हाथ घुटा में घुसा में ए मंगला, कम मारी। केने बेरे जमे भेलै ने रे। रखबी ना आब हमरा बहिन के, जेना जेना कहतै तेना तेना करबी ना। जिंदगी बर्बाद कऽ देलक बहिन के बियाह कऽ के। कहलक मोटरसाइकिल देला, उपाय नहीं छल तऽ मोटरसाइकिल देली एकरा चढ़े ला। तब जा चल तू गाय कहाँ लगे ला। बाप रे। लगिया गए। अरे आनी आनी आनी, मार दियो किया? छोड़ दियो, छोड़ दियो, छोड़ दियो। हम आज नहीं रह, हम आज नहीं रह। देखियो तो नहीं नहीं, अहाँके छोड़ दे, छोड़ हमरा दे। मार देलक। हमरा बेइज्जती वाला पूरा गांव में, छोड़ बेइज्जती के खाता है नहीं। रुका ना बाबू। बताओ हम आज कते जा जीते अहाँके बाप ने भाई पूरा बहुत गाँव में मार मारलक। चाहै छी चाहती कि हमर बहिन के दुख होइतै? भैया रुका, दुख होइतै हमरा बहिन के? अहाँके सामने नहीं मारो ना। दुख होइतै? बचाउ ना। बाबू, बाबू नहीं मारो ना, सुनो। छोड़ा ना हम बाबू, इधर आओ। भैया। आन मारहा पीठा ले। ये हार्ट अटैक हो जाता। स्टाम्प पेपर पर साइन भ गेल है, मुखिया सरपंच के मोहर ले गेल है। आब जे अगर हमरा बहिन के मारते पीटते आ धोखा देते आ मारि के भगेते, तेरा की से की तोरा। सुनू, हमर कोनो गलती रहे हो तऽ? नहीं तो हमरो कहाँ गलती रहो, तो कनी मनी हो जाए। तोरा गलती नहीं हो। नहीं मारो ना। भऽ बाबू गेलै। एना जे मारै छौ के रहबै। बाबू के अहाँके चाल नीक रहै तऽ थोड़े बाबू एहन करितियै। आब कहियौ मुखिया के आ उ वार्ड भैया के लऽ के जे गेलै एतऽ से कोनो जरूरी रहै? अहाँ नीक रहितियै तऽ हमर ई दशे नहि होइत। तैयो साला पागल मानै छला। बाबू सब एकरे थूक देलको, एकरे एकरा पूरा गांव के लोग सब एकरे दुर्छी दुर्छी सब करे जे लगा कार्यक्रम कर लुठवा। देखी त हमरा बहिन के सूरत में कथी मिलबा करे हो? हां, मिलबा करे जे हमरा के गेहूं में मरुआ फेटा गए। हाँ, और कथी? तब जाके हम बियाह कर जे लेलियै। हमरा लेलियै। साइकिल न गे, तू श्री देवी के बेटी छै, ई शाहरुख खान के बापो नहीं छै। रह दऊ। हाँ। जे छै हमरा लेलियै। नहीं। बुझलियै ने? गलती एक्सेप्ट, कान पकड़ के उठ बैठ कर, पैर पकड़ के माफी मांग, जाओ। नहीं, रह दऊ, रह दऊ। नहीं नहीं, पकड़। खाली पैर गोर लाग। नहीं नहीं, हम बस हम एक्सेप्ट कान पकड़ के पाँच हाँ। मिनट बैठ कर। हम गलती के बस। नहीं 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 नहीं, एक दू तीन दिन तो धिया पुता सब। अरे छोड़ा छोड़ा। कहि दियौ हमरा बाबू एता भैया के। एता खड़ा हो। बाबू भैया। सब धिया पुता गिन जे गलती एता खड़ा। केलकै ये। एता एनिया। हां, काट में गिनती खड़ा हो। कर। गिनती कर जे कै बेर केलकै गलती, कते बड़का केलकै। कान पर उठ बैठ करू। हां। अब गलती केने छी कान तऽ कऽ पकड़ दियौ। का केना हमरा सबके गिनैत विश्वास रही हन। वो हमरा गिनती नहीं आवे, तू सब बढ़ा के गिनी। हां, चुप, देख के बेर ले, फिर से गिन। भऽ गेलै बाबू, भऽ गेलै, छोड़ू ने, डाँड़ में मोच चलि। हाँ, मोच। आपने नहीं ठीक है, गलती शांत करता। रहो। आपने गलती- हाँ। जो दे सामान सब ले, चल करे के जो है धिया पुता से। चल। जाओ तुम, बहुत तो सबके काम हो गेल। बाप रे। सामान सब ले ले आ चल जाओ। आ नहीं हो तो खाए पिए के दिक्कत हो तो एक बोरा चावल डाल रखा लेके देरी पर उठा ले बोरा। बाबू, चावल उठा के बोरा उठा। चल गे। अरे बाप रे बाप। सुनू ना। ले। अहाँके बाबू के खाना होत ना, पूरा चावल लऽ लिअ ना, अपना घर में नहीं निकलबै। ले ये बाबू, चावल के बोरा ले जाओ। ले जाओ। आलू प्याज लऽ जाइए, फेर एतऽ घर पर मुँह नहीं देखा दिया। ले ले बाप रे, ठीक है, लाओ, इहो ले गेल छी। हाँ, ले। जाओ। सुनू ने, तनी ने कहलहुँ हमरो करे जा। आब अपन घर बेटी जाय तऽ कतना करै छ? चल ना बाबू। हैं? बेटी अपना मिले। भैया, हाँ, ठीक है तोरे बाबू, जा। चलते साया हाँ, भेटल। जा, अपना घर में बढ़िया से रह, अपना घर में बढ़िया से रह। जा, लोग आँख पोसे तो नाके पूछे छ। जा, अपना घर में बढ़िया से रह। जो जा जा, उठा बजा। चलू चलू। ससुराल रहिए सम्हारि कऽ। जा, बाबू से फोन करिए, कोनो चीज के दिक्कत होते तो हमरा कहिया। बढ़िया है अपना घर से। अहाँ जाओ। ठीक है, अब हम जाइ छी। हाँ, जाओ ना। बौआ। एते गला फाड़ि फाड़ि के गला कोने छल? हाँ, गला कोने छल? लोक के सुनबै छलियै। लोक के सुनबै छै। चलि गेलै तऽ एकटा टेंशन खत्म भऽ गेलै, माथा पर से बोझ हटि गेलै। पूरा गाँव आब कहै जल्दी से छलै कोनो कि- अगुआ के देखह। हाँ। बुझला? आब चट मानी पटबिया हमर जल्दी तोरा बियाह कह कर। देबौ, एगो सुन्दर कनिया रखने छियै, हम देखने छियै। करबै जल्दी से ओकरा बात कर। हाँ। अभी छोड़ी के घर बैस गेलै, आब हमरो घर बैस। अच्छा, मोबाइल लाबै छियो आ करबौ, लेकिन एगो बात जानै छै, बेटी घरमे कते खराब लागै छै? मानबै छै पूरा गाँव संसार की कहैत रहै छै जे बेटीके बियाह भऽ गेलै तैयो घरे पर रहै छै, लोक कते दूसैत रहै छै। तऽ जहिना हम सब घर परिवार बसा देलियै बेटी टाटी के, हाँ। तहिना अहूँ सब जे है बेटी टाटी के ज्यादे दिन दरवाजा पर नहीं रखबे। अरे पति पत्नी में रहते झगड़ा लड़ाई हाँ, होते तऽ- रहे, समझौता कऽ के ओकरा घर बसा दियौ। की बसा घर दियौ, उजाड़े के हाँ, काम और कहियो नहि करबै। हाँ, चलै छी, बाय बाय, टाटा।